आरो तोरी के बड़ा चंडाल रौद उगल छै। पूछै छियै बौआ सबके, गाछ लग बैठल छै, भैंस दए पूछै छियै। सुनलियै है गाममे छै एकटा भैंस बेचै वला, जाइ छी कनि जिराइयो ले आब आ पुछियो ले आब। ओ बौआ, तोरा गाममे भैंस छौ बेचै वला? सुनलियै तोरा गाममे भैंस बेचै वला छै। बैठो। अरे बाप रे, छै तोरा लग भैंस? कनि बताबऽ ने, बड़ी दूर से एलियै। एगो भैंस छै हो। हाँ। ठीके छै, चल देखा दै छियौ। अच्छा चल। अरे बाप रे बाप, कते दूरा हेतै नहि हेतै, हमरा तऽ छता बाड़ी छै। रुकल, रौद बड़ छै। अरे बाप रे, कते दूरा छै आब हो? ए, गाछिए मे छै, लगे मे, चल। बड़ी दूर छै हो। इएह भैंस छै हो बुआ? इएह छै, इएह। भैंस तऽ बड़ा सुन्दर लगै छै देखैमे। इएह भैंस छियै? हँ, इएह छियै। बोलाबो ने बुढ़वा के। डौसा काका। हाँ, की भेलो? ए, पेकारी आयल छ, देख ल। कथी रे, भैंस के बेकार छै रे? हाँ, भैंस के। कहो केहन लगल भैंस? भैंस तऽ बिक्री छै की? हाँ, बिक्री छै। ई तकरी बेचिए लेलिए, बूढ़ सूढ़ भऽ गेल छै ने। कते दाम छै भैंस के? भैंस के दाम 2 लाख टका। देखै छी, रुक। भैंस तऽ बाप रे, बड़ा भारी भैंस छै। हम ओते भैंस भारी वजन लेबाक नहि छै हमरा। चल, हँ, तऽ 2 लाख से कम नहि करबऽ? अपन तब 10-20 हजार कम भऽ जेतै। कते कम करबै? हमरो फेर खीबऽ पीबऽ पड़लै। अपनी टाके लेने छलियै, देखै छियै कते पहाड़ी पारा आर छै। ओहो बात तऽ ठीके छै। चलो, ओहो बात ठीके छै। भैंस के सींग टूटल छै हो, केना हेतै? भैंस के सींग है तऽ के मेन चीज। की करबा, दुहि के खेबै सींग के? ओ, ओहो बात तऽ ठीक छै। हँ, तऽ दूध दूध कते दै छ? दूध 10 लीटर दूध छै। नहि तऽ तू सोनिया के देख लिअ। हँ हँ, भैंसो कहै छै 10 लीटर वाला छै। हम की बौआ, चल तऽ साइडमे। केना तोरा भैंस ठीक लगै छ? भैंस तऽ नहि लगै छै ठीक, तब ओ की करबै? लेबऽ भैंस? देखो ने, सिंग आर टूटले छै। कहै छै 10 लीटर, 10 लीटर भैंस देखियो मे दोसरे रंग लगै छै। सिंग आर टूटल टाटल छै। हमरा नहि भैंस पसन्द पड़ै छै। कहै छै तुम 2 लाख दाम के, कहै छै 25 हजार 50 हजार छोड़बो। 1,25,000 तक देतै तऽ लऽ लेबै। आना आ 1.5 लाख, 1.5 लाख के भैंसो नहि छै, सिंग तिंग टूटल टाटल छै, केना हेतै? ठीक छै, देखै छियै। 1,25,000 मे बात करत तू। देखऽ कथी कहै छै, तकर बाद हम जाकऽ बूढ़ सूढ़ छै, मारि तारि कऽ चल। ठीक है। पूछो ने, पूछो ने, पूछो ने, देखन देखन कथी कहै छै। काका। हाँ। 1,25,000 मे देबऽ? 1,25,000 मे भैंस बिक्री छै बुआ रो? एकेटा भैंस दाम कहै छै। हे रे बौआ, सुन न, ई भैंस 1,25,000 मे नहि देबो। हमर भैंस छै, सड़े वाला चीज नहि छै जे सड़ि जेतै, 2 रुपया कम करके लऽ ले, से नहि छियै। हमर भैंस छै, सड़े वाला चीज नहि। खिएबै आ दूध खेबै गारि कऽ। तब खा बुढ़ारी मे। बुढ़ारी मे बैठ चलिह तब खइह। बुढ़ारी मे बैठबै आ दूध खेबै। तोरा की होइ छौ? जो न, नहीं पैकार के तू चाहे छी घूस देबै, ओ घूस नहि मिलतौ, जो। अरे बौआ, तऽ सुन न। हाँ बौआ। हम पैकार छियै न। कथी कहलका? ई कहलक कि 1,25,000 मे हम नहि देबो भैंस, हम अपने दूध के खेबै, लेकिन नहि देबै 1,25,000। बहिन, जो तऽ बुढ़वा तऽ बूढ़ भऽ गेल छै। ओकरा कहि दह, देतै तऽ देतै, नहि तऽ हम चलि जेबै दोसर देखै छी जगह। ने, लाठियो केहन छै सार के, चललो नहि छै। सुनैत नहि तऽ गारि दारि पड़ि जाय। सुनू ने बुढ़वा। सुनै नहि छै। एकटा काम कर ने, बुढ़वा के मारबह। मारि के लगे भागि कोइ जाइ नहि छकनी आ भैंसो लगे चलि जेबै। मारि के भागि जेबै। रुक। अपनो दुनू बेर तू दूजा से बात कर, हम तुम काम करै छियै। यौ काका, नहि देबै तऽ? ना, भैंस तैंस नहि मिले वाला, नहि देबै, कियाकि हम अपने भैंस छै, हमरा अपने भैंस। दऽ दह ने, कम बेसी करि कऽ दऽ दह ने। No, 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 no. No, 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 no. भागो जल्दी, भागो। भैंस कोई गाछ में बांध के रखने थी। चलो चलो चलो। इनको पकड़ और भैंसो लगो भाग गेल उनतले मारबो करलो मुंह कान पैर पैर देलको बाबू। एक महीस छै कि नहि छै गो बाबू, बाबू छाती और दुखाइ छै गो बाबू। No, no, no. हो गो वाला हो, हो गो वाला हो, पर भैंस लगो भाग गेलो।